मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनल पर अहाँ सभक लेल कथा यात्रामे लऽ कऽ आयल छी। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। श्री राजकमल चौधरी जीके कए गोट कथा हम अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। आइ जे हम कथा राखि रहल छी, एहि कथाके शीर्षक छियै आकाश गंगा, आ ई कथा मिथिला दर्शन विशेषांकमे 1959 ईस्वीमे, 1959, 1959 ईस्वीमे छपल छलै। आब सोचि सकै छी कतेक पुरान कथा छै। तऽ ई कथा हिनकर बहुत विख्यात कथा छनि आकाशगंगा। तऽ विचार भेल जे आइ जे छै से आकाशगंगा कथा अहाँ सभक समक्ष राखल जाय। ओहिसँ पहिले काल्हि महाशिवरात्रि छियै, भगवान शिवजी माँ गौरी दुनू गोटाके जे छै से विवाहोत्सव छियै काल्हि शिवरात्रि। तऽ सभगोटाके शिवरात्रिके जे शुभकामना दऽ रहल छी। सङ्गहि हमर जतेक भी सब्सक्राइबर छी, मैथिलीक स्नेहीके सब्सक्राइबर, दिलसँ आभार व्यक्त कऽ रहल छी। अहाँ सभके स्नेह अहिना बनल रहए। अहाँसभ मैथिली भाषा, हमरा मैथिलीक स्नेहीसँ एतेक प्रेम करै छी, तऽ ईसभ अपना मातृभाषाके उत्थानक जे छै से शुभ सङ्केत छियै। तऽ बेस श्रोतागण, एकटा बात आओर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनल परमे पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, सब्सक्राइब नहि केने छियै तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केने रहबै तऽ नोटिफिकेशन भेटैत रहत, अपने आप जे छै से ताकऽ नहि पड़त, वीडियो भेट जायत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा आकाश गंगा। सब लोक आबि गेल, मुदा अपने नहि छथि चौधरी जी। चौधरी जी माने बड़का गामक जमींदार विवेकानंद चौधरी। नहि, मिथ्या कहलहुँ, आब जमींदार नहि, साधारण नागरिक, नागरिको नहि, साधारण ग्रामीण। मुदा विवेकानंद चौधरी, चौधरीके ग्रामीणत्व किंबा जमींदारीमे कोनो आन भेद नहि, कोनो आन परिवर्तन नहि, आन शब्द भे शब्दक भेद मात्र, शब्दक परिवर्तन। जमींदार नहि छथि, मुदा पहिनहुसँ बेसी छनि। दलानक आगाँमे भीमकाय बखारीक पतियानी नहि छनि। पटना आ कलकत्ताक बैंक सभमे टाका प्रचुर छनि। 3टा हाथी मरि गेलनि, 5टा बेचियो देलथिन, मुदा सहरसामे एकटा जीप गाड़ी आ एकटा ट्रक छनि। पटनामे गोट 4 गो टैक्सी, एकटा नीक मोटर सेहो छनि। शब्दे बदलल अछि, नामेक परिवर्तन भेल अछि, मूल वस्तु वएह अछि। ओहिना अछि लोकक राजभक्त लोकके बड्ड दया होइत छैक। 10-20 बरखक आगाँ जमींदारक सभक दयनीय दशा देख कऽ फल्लाँ कुमार साहब अपने हाथे ट्रैक्टर चलबैत छथि, फल्लाँ राजा बहादुरक बेटा नौकरी करऽ लगलथिन, फल्लाँ राजा बहादुरक बेटी फल्लाँ भऽ गेलै। नहि नहि, बेटी नहि, पत्नी नहि, परिवारो नहि, केओ कतहु नहि। एकटा भयावह बिहाड़ि आ ताहिमे भसियाइत एकटा सुखायल फूल। अपन शयन कक्षमे किताबक बड़का अलमारी लग ठाढ़ भेल विवेकानन्द बाबू चिन्ता कऽ रहल छलाह। दलान पर गामक 4टा प्रतिष्ठित लोक प्रतीक्षा कऽ रहल छलथिन। औता तखन महफिल गरम होयत। पहिने पहिले बिलैतिया खबासक पीसल हफीमक पानिमे भिजाओल गुलाबक पातमे सुखायल भाङक गिलास, तखन पान आ 60 रुपैया पौआवला जर्दा, आ तकर बाद गप, गप आ गप, निछच्छ गप, शतरंज, ताशक तिनपतिया, कोनो नवसिखिया गवैयाक अनचिन्हार कंठसँ बहराइत ठुमरी किंबा दादरा किंवा असली नटुआ राग, पियाके लए गेलै कलकतबा रेलगड़िया बैरिन भेलै ना, पियाके लए गेलै कलकतबा रेलगड़िया बैरिन भेलै ना। साँझ पड़ि गेल अछि, भऽ गेल अछि पूरा-पूरी अन्हार। टेबुल पर राखल लैम्प अछि देशक कारीगरक विलक्षण नमूना, असली चानीक बनल। 1.5 बीतक एकटा अर्धनग्न युवतीकेँ घेरने असली चानीक एकटा अजगर साँप आ साँपक मुँहसँ बहराइत लैम्पक बत्ती। माने लैम्प नहि, एकटा अर्धनग्न युवतीकेँ घेरने एकटा भयावह साँप। साँप के थिक? ई युवती के थिक? आ झकझक करैत ई इजोत कथीक थिक? विवेकानन्द चौधरीक मोनमे प्रश्नक प्रतिप्रश्नक बरखा झरऽ लगलनि, झरऽ लगलनि ज्वाला। ई युवती के थिक? अन्नपूर्णा थिक? कि मदालसा थिक अन्नपूर्णा? कतेक बरखक बाद ओहि दिन सहरसामे देखने छलियनि। ओहि दिन भगवान भागलपुरसँ मोकदमा जीत कऽ घुरल छलाह। मोन बड्ड हल्लुक छलनि, बड्ड प्रसन्न। सहरसा स्टेशन पर उतरलाह तऽ बिलेतिया खवासके कहलथिन जे तोँ जीप गाड़ी लऽ के पोस्ट ऑफिस लग ठाढ़ रह, हम अबै छी। मालिकके एसगरे लाइन धऽ कऽ जाइत देख खवासके आश्चर्य भेलै। कतऽ जाइत छथि, किएक जाइत छथि? विवेकानन्द बाबू लाइनक काते-काते चल जाइत छलाह। माल गोदाम पार भऽ गेल, गुमती पार भऽ गेल, कुसियारक राटन सेहो पार भऽ गेल। तखन विवेकानन्द बाबू रेलवे लाइनसँ नीचाँ उतरलाह। बड़का टा गाछी, गाछीक ओहि पार सहरसाक एकटा छोट सन टोल, नव गाम, थाल कादोसँ भरल रस्ता आ अन्हार, मुदा कोनो भय नहि। 30 टाकाक जूता टूटि जाय, 40 टाकाक रेशमी कोट, धोती खराब भऽ जाय, कोनो भय नहि। जाइए पड़तनि, अन्नपूर्णा लग जाइए पड़तनि। 30 बरख बीत गेल अछि, मुदा कोनो दिन मोन नहि पड़ल छलनि अन्नपूर्णा। आइ मोन पड़लनि, जाइए पड़लनि। नहि, नहि गेने उपाइए नहि छनि। अन्हार, आकाशमे घटाटोप मेघ, एकोटा तारा नहि, चन्द्रमाक कोनो अता पता नहि, आ नीचाँ थाल कादो, कच्ची सड़क, दुनू कात डाबर खत्तासँ ढाबुस बेंग आ साँप, हरहरा साँप, तेलिया साँप, ढोर साँप, अन्हार रस्तामे साँपे साँप आर किछु नहि। एकटा खपरैल घर लग आबि विवेकानन्द बाबू ठाढ़ भऽ गेलाह। इएह घर थिक। एहन दुरावस्था आब आन कोनो घरक नहि। एहन घर थिक अन्नपूर्णाक। अन्नपूर्णा अपनहि बहरेली, केबाड़ खोलि बजली, भीतरे चल आउ, बरखा होइत छैक, भीजब तऽ मोन खराब भऽ जायत, चल आउ। भीतर गेलाह। कच्चा ईंटक कोठली, एकटा खाट, एक दूटा टिनही बक्सा, देवाल पर एकटा फोटो, से विवेकानन्द चौधरीक फोटो। देवाल पर एकटा फोटो, से विवेकानन्द चौधरीक फोटो। आजुक नहि, 10 बरख पहिने विवेकानन्द चौधरी माटिक बासन बर्तन, चूल्हा, छोट सन जाँत, हँ, कोनमे तख्ता पर राखल भगवतीक एकटा चित्र, महादेवक छाती पर चढ़ल कालिका, कालिका माने दरिद्रता, चिर दरिद्रता, दरिद्रताक अतिरिक्त आर किछु नहि, मात्र विवेकानन्द चौधरीक एकटा पुरान पुरान फोटो। हमर फोटो किएक टंगने छी, कोन लाभ? खाटक पासि पर बैसि विवेकानन्द बाबू पुछलथिन। देवाल परसँ हटाइयो देबै तऽ की मोनक देवालसँ फोटो नहि हटि जेतै? मनुख तऽ बिसरि नहि जा पबैए, ने दुख आ ने सुख। अन्नपूर्णा बजली। विवेकानन्द बाबू उत्तर नहि देलथिन। हुनका बुझल छनि जे मनुख बिसरि जाइए। हुनके कहाँ किछु मोन पड़लनि। विगत 3 बरखसँ मोकदमामे बाझल रहला। भागलपुरमे रेशमक कारखाना, हजारीबागमे अबरकक कारखाना, पटनामे लालटेनक फैक्ट्री किनबामे बाझल रहला। लोक बाझल रहैए आ बिसरि जाइए अपना वर्तमानके, अपना अतीतके। मुदा आइ किएक आयल छी? हमर बासा पता के कहलक? रस्ता के देखेलक? रातिमे किएक अयलहुँ? दिन देखार अयबामे लाज भेल की? अन्नपूर्णा पुछबाक इच्छा केलखिन, मुदा पुछलखिन नहि। विवेका बाबूसँ ओ कहियो कोनो कथा पुछने नहि छथि। बिन पुछनहि ओ सभ कथा बुझि जाइत छथिन। केओ कहलक जे अहाँ कष्टमे छी, सहानुभूति देखेबाक लेल नहि आयल छी, सहायता करबाक लेल नहि, भिक्षा देबाक लेल नहि, मात्र देखबाक लेल। अहाँके कष्टमे देखब तऽ हमरा सुख भेटत, शान्ति भेटत। विवेका बाबूके ई उत्तर सुनि अन्नपूर्णा मुस्कुरेली। बड़ा मार्मिक कथा छै श्रोतागण। जेना कोनो सुखायल फूल मुस्कुराइत हो, जेना कोनो गरम बसात बहैत हो, जेना कोनो आन्हर भिखमंगनी लाठी ठक ठक करैत चलि जाइत हो, अन्नपूर्णा मुस्कुरेली आ खाटक सिरमा दिस राखल एक सवा हाथक मोटरीके कनिये नीचाँ खींच देलथिन। मोटरीमे की अछि? विवेका बाबू पुछलथिन। मोटरी नहि थिक, अशोक थिक। मोटरी नहि थिक, अशोक थिक। अशोक के? हमर बच्चा। बैसाखमे दोसर बर्ख चढ़लैए, मुदा मोन खराब रहैत छैक। अस्पतालक दवाइसँ कोनो लाभ नहि। दवाइ नहि दैत छैक, पानि दैत छैक। पानिसँ कतहु रोग छुटलैए? नाम बड्ड सुन्दर अशोक, मुदा अशोक की बाँचत? कतेक दिन बाँचत? बाँचत, अवश्ये बाँचत आ पैघ होयत, स्कूलमे पढ़त, कॉलेजमे पढ़त, डॉक्टर होयत, लोककेँ दबाइ देत, पानि नहि देत। बजैत बजैत अन्नपूर्णाक आँखिसँ इजोत झहरऽ लगलनि। हँ, बेसी बाजि नहि सकली, चुप भऽ गेली। अस्पतालक बड़का डॉक्टर हमर हमर मित्र छथि, कागज दिअ, हुनका नामे चिट्ठी लिख दैत छी, विवेका बाबू बजला। बचबाक हेतै तऽ अहिना बचि जायत। अहाँके चिट्ठी चिट्ठीके उपकार हमर अशोक नहि लेत, कोनो उपकार नहि लेत अहाँसँ। बड़ा स्वावलम्बी स्वावलम्बसँ भरल छलीह अन्नपूर्णा। हमरा नहि चाही अहाँके ई उपकार। एतद्धि एहिसँ आगू कोनो गप नहि, कोनो कथन नहि, कोनो अभियोग नहि, कोनो सफाइ नहि, सब समाप्त भऽ गेल अछि। सम्बन्धक कोनो ताग नहि बाँचल अछि। जाइ छी। विवेका बाबू खाटसँ उठि गेलाह। कातमे राखल पोटरी एक बेर फेर सिहरल आ फेर शान्त भऽ गेल। जाउ। अन्नपूर्णा केबाड़ लग ठाढ़ि रहली। कुर्ताक जेबसँ 2000 टाका कुर्ताक जेबमे 2000 टाका रखने विवेकानन्द चौधरी चुपचाप घरसँ बाहर भऽ गेलाह। फेर वएह अन्हार रस्ता आ फेर वएह थाल कादो आ अन्नपूर्णा चौकठि लग ठाढ़े रहली। अन्नपूर्णा विवेकानन्द चौधरीक बेटी थिकी। आब सुनियौ, ओहि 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 जमानामे जमींदारी प्रथावला लोक सबके की हाल छलनि। अन्नपूर्णा विवेकानन्द चौधरीके बेटी थिकी। विवेकानन्द चौधरी अन्नपूर्णाक पिता पिता छथिन। लैम्पक इजोत इजोतमे अलमारीमे सजाओल अंग्रेजीके किताब सबके देखैत विवेका विवेका बाबूक सौंसे शरीरमे जेना करेंट मारि देलकनि। अन्नपूर्णा हमर बेटी भऽ कऽ एहन किया भऽ गेली? पढ़बा लिखबामे केहन तीव्र बुद्धि छली, केहन सिनेहसँ हँ लग आबि पूछैत छली, कक्का, सीता पैघ सती छली कि सावित्री? पूछैत छली जे हमरा लेल नव माय कहिया आनब कक्का? आ से अन्नपूर्णा मरि रहल छथि, हुनकर बच्चा मरि रहल छनि। अन्नपूर्णा मूर्ख छथि, ज्ञान नहि छनि, ज्ञान कहियो नहि भेलनि। आइ 2000 टाका लऽ कऽ गेल छलहुँ, इच्छा छल जे टाका दऽ देबनि, मुदा विवेकानन्द चौधरी हँसबाक चेष्टा कयलनि, घरसँ बाहर भऽ दलानपर जयबाक चेष्टा कयलनि, मुदा हाथ पएर मोन सुन्न होबऽ लगलनि। लगलनि जेना कोठलीके बाहर केबाड़ लग केओ ठाढ़ अछि, जेना केओ छाया, जेना कोनो नारी मूर्ति। ओसार पर के थिक? चिकरला विवेका बाबू, मुदा कोनो उत्तर नहि। ओसार पर केओ नहि छल। शयन कक्षक ओसारा पर ककरो अयबाक आज्ञा नहि छैक। विवेका बाबू शयन कक्ष लगमे केओ नहि आबि सकैत छल। मुदा ई के थिक? ई छाया, दीपक बाती जकाँ छाया सिहरल आ बिला गेल, छाया सिहरल आ बिला गेल। आइ 10 बरससँ ई छाया विवेकानन्द चौधरीकेँ तंग कऽ रहल छनि। ई प्रेत छाया शयन कक्षमे नहि अबैत अछि, ओसारे पर ठाढ़ि रहि जाइत अछि आ बिला जाइत छनि। विवेका बाबू करेजक सभ शक्ति लगा कऽ चिकरैत छथि, अहाँ के छी? भीतर चलऽ। मुदा छाया भीतर नहि अबैत अछि। सिहरैए आ बिला जाइए, कोनो स्मृति जकाँ, कोनो स्वप्न जकाँ, कोनो प्रेत जकाँ। आ विवेका बाबू बताह भऽ जाइत छथि। मूड़ी घुमा के देखैत छथि, एकटा अर्धनग्न युवती एकटा अजगर साँप अपना कुण्डलीमे घेरने। ई साँप के थिक? ई युवती के थिक? ई युवती थिक मदालसा। तखन विवेका बाबूके जमींदारी छलनि। तखन विवेका बाबू युवक छलाह। आबो देखबामे 40-42सँ एको बरख बेसी नहि लगैत छथि, मुदा मोन जर्जर भऽ गेल छनि। टाका पैसा, नोकर चाकर, मान मर्यादा की मोनक जर्जरता हटा सकैत छै? बहुत पैघ बात लिखल गेल छै। टाका पैसा सब समस्याके समाधान नहि छियै, कथमपि नहि। मोनक जर्जरता हटेबाक कोनो साधन आब विवेका बाबूक संगमे नहि छनि। नहि छनि मदालसा, नहि छनि अन्नपूर्णा। विवेकानन्द बाबू अलमारी फोललनि आ किताबक पाछाँसँ एकटा बोतल बाहर कयलनि, अंग्रेजी दारूक बोतल। गिलासमे ढारि 4 घोंट पीलनि। बोतल गिलास किताबक पाछू राखि शयन कक्षसँ बहरेला, सीढ़ीसँ नीचाँ उतरला। आङनमे आबि एक क्षण ठाढ़ भऽ गेला। फेर दलान दिस विदा भऽ गेला। एकटा नटुआ आयल अछि, विद्यापति गयबामे प्रवीण, नाच सेहो करैत अछि, तेँ दलान पर बेसी भीड़ अछि। विवेकानन्द बाबूक अभ्यर्थनामे किछु समीपस्थ लोक उठिकऽ ठाढ़ भऽ गेलाह। विवेकानन्द बाबू मसनदसँ ओङठिकऽ बैसलाह। मुँहलगुआ भातिज विशेषर बाजल, बड़का कक्का, सीबी पट्टीसँ एकटा नटुआ आयल अछि, बढ़ियाँ नचैत अछि, कंठ सेहो नीक छैक। पुरुख की नाचत बिसो? नाच नाचब तऽ मौगीक काज छियै हौ, पुरुखक इच्छापर नचबाक काज। मुदा नटुआ कहाँ अछि? कहक किछु गान करा विद्यापतिक कोनो श्रृंगार पद। हम बड्ड थाकल छी। विवेकानन्द बाबू आँखि मुनिके मसनदपर ओङठि गेलाह। नटुआक लेल महफिलक मध्यमे जगह बनाओल गेल। नटुआ, मृदंगिया, सारंगीवला, दलानपर लोक, दलानक कोनटामे महिला आदि। मानिनी आब उचित नहि मान, मानिनी आब उचित नहि मान। प्रथम एकादश दय पहुँ गेल। प्रथम एकादश सारंगी, मृदंग, नटुआक सुललित कंठ स्वरमे विद्यापतिक दैहिक वासना, श्रोतागणक चेहरा पर उल्लास, महिला दिस आँखिक कोरमे लाज आ विवेकानन्द बाबू, विवेकानन्द बाबू कतऽ छथि? विवेकानन्द बाबू की कऽ रहल छथि? विवेका बाबू शयन कक्ष शयन कक्षक केवाड़ लग ठाढ़ छथि। भीतर पलंग पर सुतल अछि 5-6 बरखक कन्या अन्नपूर्णा। बाहर ओसारा पर ठाढ़ि छथि मदालसा। नहि, कथमप नहि, अहाँ घरमे नहि आबि सकैत छी। अहाँ घरमे नहि आबि सकैत छी। अहाँ चलि जाउ एहि ओसारासँ, एहि आँगनसँ, एहि परिवारसँ। समाप्त भऽ गेल मदालसा, सभ किछु समाप्त भऽ गेल। चिकरैत छथि विवेकानन्द चौधरी, इलाकाक सभसँ धनिक जमींदार विवेकानन्द चौधरी। हम अहाँकेँ अपना संगे लऽ जायब, मदालसा उत्तर दैत छथिन। नहि, कथमप नहि, कोनो स्थितिमे नहि। विवेकानन्द बाबू भीतरसँ केबाड़ बन्द कऽ लैत छथि। बाहरे बाहरे रहि जाइत छथि मदालसा आ आङनमे सभटा खबासिन, सभटा नोकर चाकर भाय आतंकसँ त्रस्त भेल ठाढ़ अछि। मदालसाकेँ लाज होइत छनि। माथ झुकाके जाड़मे थर-थर कँपैत मात्र एकटा साड़ी आ एकटा आङी पहिरने मदालसा सीढ़ीसँ नीचाँ उतरैत छथि आ आङनसँ बाहर जाइत छथि। वाह! नीक गबैए ई नटुआ। बिसो, मोन प्रसन्न भऽ गेल। कतेक दिनसँ विद्यापतिक गान नहि सुनने छलहुँ। विवेका बाबू जेबसँ 10-10 टकाक 5-6 नोट बाहर कयलनि आ मोड़िकऽ नटुआ दिस फेक देलथिन। हँ, सीबी पट्टीक नटुआ कृतकृत्य भऽ गेल। नाच देखबैत देखबैवला स्त्री पुरुख कृतकृत्य भऽ गेलाह। मुदा विवेका बाबू, हुनका मोनमे 5 बरखक अन्नपूर्णाक रुदन स्वर गूँजि रहल छलनि, नटुआक वा विद्यापतिक नायिकाक रूपमे नहि। मदालसा गेलाक बाद अन्नपूर्णा माय माय कहि कतेक कनैत छली। कतेक दिन, हफ्ता, मास, बर्ख धरि कनैत रहि रहल छली। विवेकानन्दके भेलनि जे विद्यापतिक गीत फूसि थिक। कोनो प्रियतमा अपना प्रेमीक लेल नहि कनतै। कनैए केवल कन्या, कनैए केवल कन्या आ अपन मायके स्तनसँ झरैत दूधक निर्झरक लेल। मायके हृदयसँ झरैत स्नेह वात्सल्यक निर्झरक लेल। आ माय आ मदालसा, मदालसा एहिना बेटीके ओछावन पर सुतल छोड़ि अन्हार रातिमे सावन भादव बरखाके अभिसारक बनि चलि जाइत छथि। विवेका बाबूके भेलनि जे सब किछु फूसि थिक, सत्य थिक मात्र अन्नपूर्णाक रोदन। आइ अन्नपूर्णा कनैए, काल्हि अन्नपूर्णाक बेटा अशोक कानत। नहि नहि, अशोक कानत नहि, अशोक मरि जायत मुदा कानत नहि। कारण मदालसा आ अन्नपूर्णामे बड्ड भेद, आकाश पातालक भेद। मदालसा छली इतिहासक एकटा फाटल पात, अन्नपूर्णा अछि भविष्यक नूतन किरण ज्वाला। ई सब विचारि कऽ मसनद पर ओंगठब, अंग्रेजी दारू निशामे मातल, पान चिबबैत, मुँहलगुआ भातिज विशोक हास्य विनोद सुनैत विवेकानन्द चौधरी हँसला। इह! कहलनि जे अशोककेँ बचबाक हेतैक तऽ एहिना बचि जायत। अस्पतालक बड़का डाक्टरक नामे अहाँक चिट्ठीक कोनो दरकार नहि यऽ। किएक कहलनि? अपन पितासँ एतेक घृणा किएक छनि? एहि घृणाक पाछाँ अछि एकटा नवयुवक, प्रथम श्रेणीमे बी.ए पास नवयुवक राधाकान्त, गामक सभसँ गरीब ब्राह्मण परिवारक पुत्र राधाकान्त। एक दिन भोरे अन्नपूर्णा अपन पिताक कोठरीमे अयली। बड़ी काल धरि लगमे ठाढ़ि रहली। विवेका बाबू कोनो मोकदमाक कागज पत्र ठीक कऽ रहल छलाह। सुपौलक शक्ति ठाकुरके कोनो जालसाजीमे फँसाके जेल पठौने बिना ओकर कटिहारवला जूट मिल अपना नहि भऽ सकैत अछि। शक्ति ठाकुर जेल जायत, निश्चय जायत। विवेकानन्द चौधरीक शनि दृष्टिसँ बचि गेनाइ असम्भव। की कियै अन्ना, हमरासँ किछु कहबाक अछि? विवेका बाबू मूड़ी ऊपर उठौलखिन। हँ कक्का, कहबाक अछि। अहाँसँ चोरा नुकाके कोनो काज हम नहि करब। तेँ कहऽ आयल छी। अन्नपूर्णा कुर्सीक पीठ धेने ठाढ़ि रहलीह। कहू, कोन काज चोरा कऽ नहि कऽ सकैत छी? हम हम राधा राधाकान्त बाबूसँ बियाह करब। हम ओ भगवती स्थानमे शपथ खेने छी। बड्ड शान्त स्वरे अन्नपूर्णा बाजल छलीह अपना पिताजी लग। मुदा एहि शान्त स्वरमे सँ आगि लागि गेल छल विवेका बाबूके शरीरमे आ मोनमे आ जीवनमे। राधाकान्तके के राधाकान्त? वएह दरिद्र कोटर राधाकान्त, मिडिल स्कूलके मे मास्टरी करैवला राधाकान्त। आगि लागि गेल, जमींदारी कोठी जरय लागल, सोना चानीके मुकुट जरय लागल, सोनित भीजल तरुआरि बरछी जरय लागल, हजार बरखक सामन्तवादी जीवन व्यवस्था भस्म भऽ गेल, सुड्डाह भऽ गेल, सब किछु सुड्डाह भऽ गेल। मुदा राधाकान्त आ अन्नपूर्णाक बियाह रुकल नहि। विवेकानन्द बाबूक रोकबाक विवेकानन्द बाबू रोकबाक चेष्टा नहि केलनि आ ने विवाहक समर्थने केलनि। जहिया सिन्दूरदान छलैक, कलकत्तामे अपन जूट मिल मशीन कीन रहल छलाह ओ। मिडिल स्कूलमे 50 टाका पाबऽवला मास्टर राधाकान्त बाबू कतेक दिन बचितथि? किया बचितथि? राधाकान्त चल गेला, रहि गेली अन्नपूर्णा, रहि गेल अशोक। अन्नपूर्णा नवग्राममे ग्राम सेविका छली, मुदा मुदा नौकरी बेसी दिन टिकलनि नहि। स्वामीक मृत्यु, शिशुक रोग, आर्थिक दुर्दशाक कारण न स्वस्थ रहि सकल छलनि, न रूप, न आकर्षण, न यौवन। 17-18 के वयसमे अन्नपूर्णाक अन्नपूर्णा भीतक हँ ढहल घर भऽ गेल छली। तेँ नौकरी नहि, तेँ हाथपर टाका पैसा नहि, तेँ बेटाक लेल दवाइ दारू नहि। नवग्रामक अड़ोस पड़ोसक मौगी कहबो केलकनि जे अन्नपूर्णा दाइ, माथमे तेल कूर लिअ, नुआ आङीमे साबुन लगाउ, केश बान्हू, अर्थात कनिए नीक जकाँ रहू, अर्थात कनिए लोक सबसँ भेँट घाँट करू। तऽ अन्नपूर्णा उत्तरमे कहलथिन, दरिद्रा रहए कोनो हानि नहि। एहिठमा देखियौ मिथिलाके बेटीके मर्यादा एहिठमा ओ अन्नपूर्णा निभाहै छथिन। की कहै छथिन? दरिद्रा रहए कोनो हानि नहि, अशोकक दवाइ दारू नहि हुए कोनो हानि नहि, मुदा अशोक एक दिन पैघ होयत तखन जँ ओकरा संगी सब कहतैक जे तू बच्चा छलह, तोहर माय तोरा सुतल छोड़ि लोक सबके भेँट घाँट करै लए जाइ छलखुन, तऽ ओकरा कतेक दुःख हेतैक यौ? अहीं कहू तऽ। जनानी सब जे कहलकनि तऽ हुनका ओ कहलकनि जे ओकरा कतेक दुःख हेतै। अशोक भुखले रहए, पढ़ि लिख नहि सकए, मरि जाए, मुदा ओकरा ई दुःख हम कहियो नहि होबऽ देबै। एकटा आदर्श मायवला बात ओ कहलखिन अन्नपूर्णा। अन्नपूर्णा आ मदालसामे बड्ड फर्क, बड्ड भेद। बेटी आ मायमे कोनो मिलान नहि। माय मरि गेली, मुदा बेटी एखन जीवित अछि। बेटी नहि मरल, जीवित रहत। विवेकानन्द चौधरीके माथ गौरवसँ ऊँच भऽ गेलनि। बेटीके गौरव गौरवसँ ऊँच भऽ गेलनि। महफिल समाप्त भऽ गेल। रातुक 11-12 बाजि रहल छल। विवेकानन्द बाबू मसनद छोड़ि कऽ उठलाह आ बिलतिया खवासकेँ कहलथिन, जीप गाड़ी बाहर कर, एखनहि बाहर कर, एखनहि बाहर कर, बिदागरी करऽ करबऽ जाइत छी। ककर बिदागरी कका? बिसो कहलथिन। आर ककर बिदागरी? बेटीक बिदागरी करऽ करबऽ जाइत छी। तोहूँ संगे चल बिसो। अशोकक मोन खराब छै। विवेकानन्द चौधरी दलानसँ नीचाँ उतरला आ मोन बड्ड हल्लुक छलनि। आङन गेला, सीढ़ी हँ सीढ़ी चढ़ि कऽ शयन कक्षमे गेला। बड़ी काल धरि ठाढ़ रहला। ओसारापर कोनो प्रेत छायाक भ्रम नहि भेलनि। ओसारापर अयला, देखलनि जे उज्जर गगनमे आकाश गंगा बहि रहल अछि। मोन पवित्र भऽ गेलनि, जीवन पवित्र भऽ गेलनि। तऽ एहिमे दूटा चरित्र, तीनटा चरित्रके चित्रण भेल अछि। एकटा तऽ पुरुष चरित्र जे छथि विवेकानन्द बाबू आ मदालसा आ अन्नपूर्णा। अन्नपूर्णा विवेकानन्द बाबूके बेटी छथिन, मदालसा रहथिन विवेकानन्द बाबूके पत्नी, जे कोनो तरहके विसङ्गति बस हुनकासँ जे छै से पत्नीसँ हुनका जे छै से ओ त्याग कऽ देलखिन। तऽ बेस श्रोतागण, ई कथा अहाँ सबके समक्ष। हिनकर कथा तऽ लगभग सब कथामे रहस्य रहै छै, बहुत अपना समाज परमे कड़गर चोट दै छथिन। ई कथा केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छियै वा पहिनेसँ देख रहल छियै, एखन तक सब्सक्राइब नहि केने छियै, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।